नमस्कार, गोर लगै छी सब गोटेके। जय मिथिला, जय मैथिली। हम छी गोविन्द झा आ फेर एक बेर अहाँ सब गोटेके हम स्वागत करै छी अपन फेसबुक पेज पर, यूट्यूब पर। आइ भोरमे विद्यालय रहए बन्द, तऽ रातिमे विचारलहुँ जे मोबाइल सब जे छै से आइ अलार्म तलार्म बन्द कऽ कऽ राखै छी, भोरमे कनि आरामसँ भिनसरे उठब, लेटसँ कनि उठब। कनियोके कहि देलियनि जे हे हमरा कनि भोरमे सवेरे नहि उठायब, कनि आरामसँ आइ हम उठब। कनिआँ कहलै ठीक छै। भोरे भोर जे छै से 4:30 4:45 बजेमे मोबाइल लागल टोटिया। मोबाइल जे टोटिया लागल यानी बाजऽ लागल, तऽ हम कहलियै ओह, हम तऽ मोबाइलके अलार्म सब बन्द कऽ देने छलियै आ तहन ई मोबाइल किए बजैए। मोबाइल देखलहुँ, ओहिमे एकटा अननोन नम्बरसँ फोन आयल छलए। हम फोन उठेलहुँ, ओम्हरसँ एकटा महिला कहै छथि बौआ। हम कहलियै अहाँ के बजै छी? तऽ अरे हम अहाँके तरौनीवाली भौजी बजै छी। हम कहलियै हँ भौजी, गोर लगै छी, कहू किए भोरे भोरे फोन केलहुँ, सभगोटे ठीक ने? ओ कहलथि जे हँ हँ सभगोटे ठीक छी, कोनो तरहक दिक्कत नहि अइ, तऽ भोरे भोरे अहाँ फोन केलहुँ भौजी। तऽ हम जे छै से आइ दरभंगा आबि रहल छी। हम कहलियै दरभंगा आबि रहल छी की सब कोनो दिक्कत नहि ने? हमरा बुझायल जे कोनो गोटे बीमार तीमार हेता तऽ ओ लऽ कऽ डी एम सी एच अबैत हेता। तऽ कहै छथि नहि नहि बौआ, से अहीँके बड़का भतीजाके जे छै से विवाह ठीक भेलैए। हम कहलियै अच्छा बड्ड नीक, कतऽ भेलैए? तऽ ओ सरिसो पाही भेलैए। तऽ ओहिठामसँ आइ लड़की बाला सब सबगोटे अबै छथि आ ओ श्यामा माइ मन्दिर परमे लड़की देखौअल हेतै। हम कहलियै बड्ड नीक, आउ भौजी, तऽ कनि अहूँ चलब। हम कहलियै हम तऽ चलब, लेकिन पहिने अहाँ आउ। ओ एलथि, अयलाके बाद जे छै से हमरा एकटा फोन आबि गेल 8 बजेमे। हमरा जाय पड़ल कनि दोसर जगह घूमऽके लेल। एक आदमी फोन केने छलथि परिचित, कनिआँ कहि देलियनि जे ए सभगोटा अबै छथिन गाँवसँ, से हुनका सबके कनिक जे छै से नाश्ता पानी करबा देबनि आ तकर बाद कनि श्यामा मन्दिर सेहो लेने चलि जेबनि, हुनका सबके देखल नहि छनि। कनिआँ लऽ कऽ गेलथि सभगोटाके। ओहिठामसँ साँझमे हम अपन दोस्त जे हमरा बजेने छलथि हुनका एतऽसँ वापस अयलहुँ। वापस अबै छी डेरापर तऽ देखै छी अपन रङ्ग बिरङ्गके तरुआ कचरी सब बनि रहल हँ आ जतेक गाँवसँ आयल छलथि हँ ओ हमर तरौनीवाली भौजी, तीनू दियादिनी आओर एक आधटा जे छै से बड़का भैया सेहो छलथि हँ, पड़ोसके छथि, अपन भैया नहि छथि। ओ सब गोटे अपन आयल छलथि हँ आ कनिआँ सब गोटेके चाय नाश्तामे लागल छलथि हँ। साँझमे हम अयलहुँ, अयलहुँ तऽ भौजी कहै छथि आबि गेलहुँ बौआ? तऽ हँ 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 हम आबि गेलहुँ। से के हमही पुछलियनि हुनकासँ जे केहन रहल जे छै से लड़की सब देखलियै? तऽ हँ बौआ बड्ड नीक, सब किछु देखलियनि। से कनिआँ लऽ गेल छलथि हँ घुमाबऽ लेल, श्यामा मन्दिर परमे सबगोटा देख सुनि कऽ लेलियै आ तकर बाद आब अयलहुँ अहाँके डेरापर। आब इन्टरसिटीसँ जे छै से वापस फेर हम समस्तीपुर चलि जायब। हम कहलियै अच्छा से कहू जे केहन रहल अहाँके लड़की सब देखलहुँ, लड़कीके माय सबके देखलियनि, सब ठीक छलथि हँ ने? तऽ ओ कहै छथि भौजी अरे मत पूछू बौआ बड्ड नीक। हम कहलियै से कनि कहू। ओ कचरी कटैत कहलथि जे की कहू बौआ, कनिआँ जे हेती हुनकर माय तऽ एकदम गाय सनक, एकदम गाय सनक। हम कहलियै अच्छा अच्छा माय तऽ गाय सनक छथिन, बड्ड नीक। भैया ओम्हरसँ इशारा करै छथि जे ओह की कहियऽ, सिंहवाली छथि कि बिना सिंहवाली से तऽ पते नहि। हम कहलियै अच्छा जे हेतनि। आ भौजी हुनकापर गुर्राइत तऽ कहलखिन जे अहाँ बड्ड अहाँ काबिल छी, ओ सिंहवाली आ नहि सिंहवाली, एतेक शुद्धा आदमीके अहाँ कहलियै, कनिको लाज नहि होइए? हम कहलियै नहि भैया अहाँ शान्त रहियौ एखन। हम कहलियै भौजी आब ई कहू जे कनिआँ केहन छलथि? अरे बौआ मत पूछू, देखऽमे तत सुन्दर आ तत गोर दप दप लागै छलै जे एकदम हंस सनक उज्जर दप दप लगै छलै। हम कहलियै वाह बड्ड नीक। हम कहलियनि भौजी आवाज तवाज सुनलियै कि नहि? अरे गोंग बताह नहि ने छलै? अरे मत पूछू बौआ, आवाज तऽ कोयल जकाँ एकदम जेना लगै जे कोयली कुहकैए तेहन आवाज छलै। हम कहलियै बड्ड नीक भौजी, आर सब कहू, आर आ बाप केहन छलखिन? अरे बाप ओ लम्बा छरगर घोड़ा जकाँ जे छै से लमगर आ एकदम फुर्ती, से देहमे फुर्ती रहै, अहाँके भैयामे की ओतेक फुर्ती रहत। हम कहलियै बड्ड नीक। हम कहलियै भाय सब छनि कि नहि कनिआँके? तऽ अरे भाय भाय लेकिन की कहू बौआ, भाइओ देखऽमे बड्ड नीक छै, लेकिन केश जे ओकर छलै झबरा कुकुर जकाँ, एकदम सौंसे केश जे छै से रङ्ग बिरङ्गके डिजाइनमे कटेने रहए, लाल पियर हरियर बुल्लू सेहो करबेने रहए। हम कहलियै भौजी सबके तऽ उपमा देलियै, एकोटा ओहि घरमे आदमी सनक केओ रहै कि नहि? सब केकरो गाय सनक कहै छियै, केकरो कोयल जकाँ कहै छियै, केकरो हंस जकाँ कहै छियै, केकरो झबरा कुकुर जकाँ कहै छियै, एकोटा आदमी सनक रहै कि नहि? भौजी कहै छै दूर जो, अहूँके मजाके सुझैए। आँय, हम कहलियै हँ से बचि कऽ रहब, अगर जानवरवला परिवार अइ आ ओहिमे जँ अहाँ बच्चाके देबै तऽ बौआके ख्याल सेहो अहीँके राखऽ पड़त। भौजी कहला कि रहऽ दियौ, बड्ड हमरा सब किछु पसन्द पड़ल, अहाँके तऽ हर सदिखन जे छै से मजाके सुझैत रहैए। आब गाड़ी आबऽके बेरा भऽ गेल, कचरीके नीचा रखैत आ एक घूँट चाय लेलथि आ तेना छटपटायल घरसँ निकललथि। हम कहलियनि कनियाँ कनि जाकऽ स्टेशन तक छोड़ि दियौन, बाँकी जे हैत से तऽ हेबे करत, आब गाँव जायब तखन। अहिना नव नव वीडियो देखऽके लेल हमर चैनलके शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करू आ कमेंट बॉक्स सेक्शनमे अहाँ बतायब जे हमरा द्वारा बतायल ई वीडियोमे अहाँके सबसँ नीक की लागल। फेर हम मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लिए जय मिथिला।